नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबर में अपने के स्वागत करै छी। मिथिला के महत्वपूर्ण आ विशेष परंपरा में से कोजगरा सेहो अबैत अछि। कोजगरा में नव विवाहित वर के घर में कन्या के नैहर से पान मखान बहुतो रंग के मिठाई जाइत अछि। बीतल राति मिथिलांचल में नव विवाहित वर कन्या के कोजगरा एकदम धूमधाम से मनायल गेल। मुदा पूर्णिमा आइ उदयकाल में पड़ला से जनकपुर धाम के प्रसिद्ध जानकी मंदिर में कोजगरा आइ मनायल जा रहल अछि। तही के कारण से एहिठमन भार सेहो आइए आयल अछि। तऽ एहिठमन के भार हम अहाँके सेहो देखायब, संगे महंत जी से बात करब कि हुनका ई कोजगरा के लऽ कऽ की उत्साह छनि आ भार में हुनका की की अबै छै। एना कहल जाइ छै कि नवीन ठाकुर जी के ओहिठमन से सब प्रत्येक साल भार अबै छै। लगभग ई भार अहाँके भार के परंपरा अहाँके 141 वर्ष से चलैत आयल छै। हमरा संगमे अखन जानकी मंदिर के महंत बाबा राम तपेश्वर दास जी छथिन। हुनका से पूछबनि कि कोजगरा के लऽ कऽ जानकी मंदिर में की की तैयारी चलि रहल छै। सबसे पहिले बाबा बहुत बहुत स्वागत अछि अपने के। धन्यवाद है मॉडल समाचार के, है ना, धन्यवाद हम दै छियनि। जानकी मंदिर में कोजागरा के जे छै से मंडप बनथिन अब और भार ई सब एलखिन हँ रतौलीसँ, पान मखान दही केरा मिष्टान चावल दाल सब चीज आयल छथिन। और आइ सम्पूर्ण खर्चा जे है सम्पूर्ण खर्च जे छै से रतौलीके अबै छथिन और हुनके सब उत्सव मनायल जाइ छथिन बहुत भव्य रूपमे। अहूँ सबके हम हकार नोत दै छी, आबिके साँझमे 6:30 7 बजे ओहि जे कार्यक्रम हेतै ओहिके जे है से अवलोकन करब और दुल्हा दुल्हिन आबिके ओहिठाम जे है से चुमाओन हेतनि, गीत नाद सब जे विधिवत होइ छै ने कोजागराके विधि से सब हेथिन, आबिके देखब। अच्छा, एहिमे कार्यक्रम सब की की सब हेतै? एहिमे कार्यक्रम तऽ वएह होइ छै जे अबै छथिन किशोरी जी और सरकार बाहर, ओहिमे जे है से चुमाओन कयल जाइ छै, ओहिमे जे कौड़ी खेलल जाइ छै, ओहिमे गीत नाद शायर सरोजनी सबसँ हास्य विनोद होइ छै, इएह सब कार्यक्रम होइ छथिन। अच्छा, जानकी मंदिर में होइ छै कि मतलब राम मंदिर में जाके होइ छै ई चीज? नहीं, जानकीए मंदिर में होइ छै। राम मंदिर में अपन राम मंदिर के करै छथिन, जानकी मंदिर में जानकी मंदिर द्वारा होइ छै और सब स्थान कुटिया में होइ छै, अपना अपना जगह पर सब मनबै छथिन ई कार्यक्रम। अच्छा, एहिठमन हम भक्तजन सबके भीड़ सेहो देख रहल छियै। ई भीड़ कोजगरे के लऽ कऽ छै कि आरो कोनो कारण छै? ई 12 महीनामे जे 12टा पूर्णिमा होइ छै ने, हर पूर्णिमामे ई भीड़ होइ छथिन। पूर्णिमाके तिथि पर आबिके लोक गंगा सागरमे स्नान केलथि, रामजी जानकी जी लक्ष्मण जी सबके जे छै से जल फूल चढ़ाबैके एहिठाम बहुत प्राचीन जे छै से परम्परा छथिन। बहुत दूरसँ 40-50 सैकड़ों किलोमीटर लोकसब अबै छथि ई पूर्णिमा स्नान कऽ कऽ दर्शन करऽ लए। नव विवाहित वर कन्या के कोजगरा बीतले राति में मनायल गेलै, मुदा जानकी मंदिर में आइ किया? जानकी मंदिर में हमसब रामानन्दीय वैष्णव सम्प्रदाय के अनुसार उदया तिथि के मानै छियै, ताहि दुआरे। और लोकसब जे छै से पूर्णमासी पड़ै छै रात्रिमे, तऽ ओहि दुआरे केलखिन। रातिमे 8 बजेके लगभग पूर्णिमा प्रवेश केलखिन आ हमसब जे छै से आइ मनेबनि, आइ साँझके 7-8 बजे तक आइयो रहथिन, ताहि दुआरे हमसब उदया तिथि मानै छी।